तो उठा बुधिया रो नहीं नहीं छोड़ हमरा बेटा के नहीं छुपतू छोड़ ना दही नहीं पोसना पालना नहीं छू कहियो नहीं नहीं एक टका के दाना है कहियो नहीं करत ककरा लग नहीं कहा कहिए जे बाबू नहीं नहीं सही ये बेटा बेटा छियै ना ये नीक नीक कॉमेडी वीडियो देखबाक लेल अहाँके अपन चैनल मैथिली ढोलहा के ललका बटन दबा के सब्सक्राइब करू और हाँ, घंटी के निशान दबेनाइ नहि बिसरब। बिना जनी जातिके जीवन कोनो जीवन छियै मन नहि कहैए लेकिन हमरा लाग दिमाग पर ओ बात घुरिते छै घुरिते छै ओहि दिनसँ नहि लाबबै तलाक दए देबै दोसर बोलू करऽ पड़तै कए लेबै लेकिन तैँ ओकरासँ मने नहि कहै छै हमरा सब काम करबै बोलू लेकिन ओकरा ने छोड़ा छाड़ लाबि कऽ दैतियै हमरे भाय छलै छोटका लाबि कऽ दैतियै चलती लेकिन बुढ़बा एहन बाप तऽ सात घर दुश्मनके नहि दिअ एते कोनो से टीडी बिजी करैत करैत भेलो ने भनसारे एक रति अंगना घरमे झाड़ू बहाड़ू नहि मारे आ जखनी कुछो कहबै तऽ भैया हो भौजी के नहि लाबला हम कहलियै जाइ छियै हम बाजार आ जी आ भौजी के लाबि लिअ तऽ नहि गेल लाबै लए रो बुझै छी ने रहलै लाबै वाला रह हाँ? केहन नीक रहै केहन हमरो खाइ लए दै छलै अहूँके खाइ लए दै छलै खाय लए दै छै भाते टा खेना से भए जाइ छै आ बाबू छलै बाबुओ के हाँ? करि के खाइ लए बूढ़ सूढ़ के आब के देतै करि बाप नहि कही ओकरा तऽ हमर तऽ बापे छी तऽ हम कथी कहबै बाप हमर नहि छियै रे लेकिन हमरा शंका होइए लाबऽ नहि हम हेतै हमर बाप लाबऽ। रो जा सुन साइकिल लए कऽ बाहर छै हम नहि जेबो। की कहै छै भौजी के लए कऽ आबै नहि जा सकबै हम आ नहि ओकरा एक तऽ नाम हमहूँ- चप्पल आइसँ देबै हमहूँ नहि खेबऽ तब हमहूँ छोड़ि दह तू बुझै छी ने ओकर ओकर भाई बुझै छी कि कोनो काम नहि करबऽ दे नहि करबी तऽ नहि कर आ छोड़ि दह सब चीज बेच बिकै नहि भाभी के आनबह तऽ ठीके छ सब काम करबै हमहूँ करबै भाभी संगे मिल कऽ करबै तू लाबि कऽ देती स्वेटर जैकेट ओढ़ना आ बाबू नहि आनि करब। देलकै बाबू बाजार गेल रहै तऽ आनि देलकै तऽ आओर बढ़िआँ ने बुढ़वा से फदका देखैत रहै बाबू जे गेल रहै ओ जे अखनी गेल छै कतऽ बुढ़बा ओकरा से हम पूछै छी की बुढ़वा के मन कहिए कि मुड़ी पकड़ के नहि घुरा नहि देती तब तब दुइये भाई में झगड़ा भए जेतै बोला ने आइ अनबह अखनी बियाह हुआ दे बहु हेतौ ने तब पता चलतो केना दिल जलै छै आदमी के की केलक से भाभी केना दिल जलै छै रे तऽ देखै छलियै करि कऽ दै छलै दुनू भाई के खाइ मीट लए मीट बोली बोलैत रहै छै तर में छुरा रखने रहै छै फट ना काटि देतो ठीके बियाह हुआ देखनी नहीं नहि के आइए एक एक बेर माफ कर दे एक बेर लाइव दे कभी एक में बेर छै ना लाबऽ पड़तौ। बाजी जाने परसौती मरा एक बेर लाबऽ पड़तौ हे हम ताहि दुआरे- नहि नहि लाबऽ हम ही जाइ छी इकले छै अंगना से जा जो अपने अभी तू घुर के जब ही कहता वो एना बजैत रहबी हम नहीं लाबे वाला छी कहै छै कोनो बेजा धोलहा से बिन धोले नीक एबरुकवा से पहिलुकबे नीक सएह बढ़िया अछि लोकके तऽ नीक लगैत हेतै अखनी बहुत जकरा नहि छै से बुझै छै कए लेबै दोसरो तेसरो नहि हेतै तऽ ओहिना रहि जेबै जो कते लगल रह नहि जिरेबै चल ने तोर हँ, तो बजेबै। चंडाल जकाँ मुँह कथी लए केने छी हम से पूछै छी चंडाल के घर में जेबै तऽ चंडाले जकाँ ने मुँह करना रहबै भाग ने गाड़ी आबै छै नहि देखै छी ठोकि देतौ। ये से गाड़ी वाला की ठोकि देतै कते हम करता उड़ाल के गाड़ी वाला न चल हम कहै छौ दाइ गे कहियो ओ रिश्ता टूटे वाला रहलै ए, जाय चस करे कल भिने में ओकरो कमल छोड़ दे सना बेटा छौ। अगर बाप अपन अलगे कर रखे त अलगे कर रखे तैसे लोग नीक कहतै गे तोरा इज्जत बाटा लगे छौ ना त वएह घर अंगना में रहबे हम बजेबे ने करब, अलगे में कर के खेबे जाय छै दुनू माय बेटा तो तोरा साउस नहि छौ ससुर कहै छौ तऽ ससुर के बात कथी लए तो अथी करै तोहर घरे वाला छौ तू ओकरा समझबही ओ बात दोसर छी हाँ चल रे बाबू रे चल चल ने चल ने पापा ले चल की कर दी कहे भैंस प्यारा एकदम से छौड़ा गाड़ी घोड़ा पर चढ़े वाला हमर बेटी लड़ते गेलहुँ हँ की कर दी चल तू या ने तोर कथी है जो हम छियै कोनो बेजा कहै छै बिना जनी जातिके बिना घरवालीके कोनो इज्जत नहि रहै छै गाम समाज एतने दिना चलि गेलै से हमरा महसूस होइ छै जे घरवाली आखिरमे घरवाली होइ छै अर्धांगिनी कथी लए कहै छै गामके लोक कोन रावण चढ़ि जाइ छै कपारपर नीको करैतमे बेजा करा जाइ छै कुछो रहै घरवाली रहै विश्वास केना छै ने हमरा बापे लाबि कऽ देलकै तऽ की हेतै लेकिन आब पश्चाताप होइए, जेबै मौकाके फायदा उठा लेतै, ताहि दुआरे मन नहि कहैए जाय। मन तऽ कहै छै कखनी उड़ि कऽ चलि जाय। फेर करब तऽ करब की, फोनो लगबै छियै तऽ टावरे नहि काम करै छै। जहियासँ लवका डीह पर एलियै एहिठिना टावरेके बड़ी समस्या रहै छै। हे भगवान, की करब नहि करब। ओहि छोड़ापर सुरता आओर जाइए ने, भरि दिना साला एतऽसँ ओतऽ दौड़ बढ़ा करिते रहै। एते ठण्डी बीत गेलै लेकिन ओहि छोड़ाके महसूस नहि भेलै जे ठण्डी ककरा कहै छै आ गर्मी ककरा कहै छै। ओहि दिना तऽ ओहि झरनामे सँ खसलै, गड़कैते चलि गेलै आ फानिके ऊपर भए गेलै। केना छै नहि छै, फोनो लगेतियै एक बेर, लगै छै कि केना फोन तऽ राखना नहि राखना बरबरे बात छै। आ जखनी आनासँ करबै फोन, कहतै की एलही ने आब लाइन पर, एतने दिनमे तीनू पुरसू जे छौ ने, एतने दिनमे जर जनजातिके कोन बातके ठीक छै। कहै छै कि कहले पर कहल जाइ छै, नाक नहि रहै छै गूँ खेती। ए हम कहबे केलियै, ओकरो ने अधिकार छै एहि सम्पत्ति पर, हमरा पर छै ने अधिकार। ठाठसँ रहितियै एहिठिना, नहि जेबै नहि जेबै, तू जतऽ जेबही ततऽ जो। अपने 2 दिनमे मिलानी भए जेतै। से भऽ गेल झगड़ा तऽ बड़िए दिनमे भए जाइ छै मिलानी, बड़िए राति से एते एहनगर पानिगर। भगवान कोनोसँ चलि आबियऽ। बड़ी पश्चाताप होइए। भोरे भिनसर ये लत्ता कपड़ा भनसा भात अङ्गना घर करऽ पड़ैए। बुढ़बाके की लगै छै, बुढ़बा तऽ अपना मसोमात छेबे कयल छै। हमरो बहु रहैतमे मसोमात केना यऽ। रख दे टराइ करी चट आना तऽ फेकिए देबो मोबाइलके, चूड़िए नहि देलियै लोढ़ी सिलौट पर तऽ कहने रहियै। जब मनो कहै छै तऽ एकरे मन नहि कहैत रहै छै। जब अपन मन कहै छै तऽ एकर मन नहि कहै छै। ससुरो हमर केहन छै जे नाना आबितियै हो गे, एना ओना घरमे जाइ झगड़ा होइ छै दुनू प्राणीमे, कोनो बात विवाद छै चल जाइ छै, बुझै छियै की बात छै। बड़ी चंडाल वो तब ने बापके छै ओतऽ, बापो मसोमा तऽ ससुरो मसोमा रहा ने कुलमे रो बनारा। आबै छै छौड़ाके पठबै छी, कहबै जो बौआ रे एक देर देखी तऽ केना की छै। नहि एतौ तऽ छोड़ि दियौ छौड़ाके, नहि नहि छोटका छौड़ाके घमंडो कनि चूर टूटना चाही। जानि जाइत के ओते कहीं घमंड रहल तऽ ओंघरा रहै छियै। पेटमे तऽ भूखो लगल यऽ, नाश्ता बनबैत गरो लगैए, नहि खेबै अखनी छोड़ि। अखनी रहितियै कुछो रहितियै लगमे लए कऽ आबितियै बैठतियै खाना खेलियै नहि खेलियै। बहरा में तकै छी की अते घर लए काट फट करै छी, सुबह सुबह कहै छी। चल ना। हे ने एकदम से पाँच हे जे ककरो कर्जा छोड़ै छियै, डरै छियै हम। अंगना घर केहन लगै छै, मसमात के अंगना जे घर जकाँ लगै छै, अंगना मे कोइ मरि गेल छै। देखी तऽ आ जे अंगना मे लक्ष्मीए नहि रहतै, श्मशान छै ई अंगना की घर। करबी दै छै क्या माल, गायो माल बेच लेलकै। कह तऽ दुइयो दिन खातिर गेलै तेँ गायो माल बेच नहि लेलकै। बेचने हेतै। हेतै अंगना मे रहल बर्दाश्त हेतौ? चढ़बै लए गेल हेतै। चढ़बै गेलै बेच लेलकै। केना बुझबी बेच लेलकै? बाहर चल ने तोरा देख कोनो लोग वएह बेर कहै छै बेचबै बेचबै तऽ बेचने नहि हेतै, कुटियो नहि चलाइ देलौ, नहि देखली? से हम नहि ध्यान देलियै, हम क्या नहि गेलियै। छौ कात अंगना मे। समझी हो ए समझी। कुत्ता जकाँ तऽ सब अंगना मे कुत्ता हे नहि आ भगवान, उलसिन कुत्ता देखा निकलत। चारू भर झाल मा असगरो धसना छै घर मे तऽ इज्जत से छै। हैं? आ ई देखै मे मोट घर रब चादरा एहने घर मे रहबै गे, एही घर सब मे हमरा बड़ नीक लगलो करे तऽ केहन घर मे ए रहबै? तै समय मे तऽ अपना की छी ने। छलै से हम बुझै छलियै ने। अपना नीक घर मे रहै छी ने, भए ने गेलौ। की रहब नीक घर मे, ओना गए सब दे ओना नहि देखै छौ, ओना सूर बकेल जकाँ जाइ छी। कतऽ जेबै? ओ सोरा ओना सूर समधी। जकाँ ओना सुतल छौ से। बैठ ना यार, बो मुड़ा लेबै। आदो हो दे रहलै या। या मरि गेलै चना खाइए बगैर, पेटो एकदम सटै के भीतर चलि गेल। ए हौ मन नहि छौ अंगना। ए ए उठा ने। आब कखनी एलियै? आबिते जे निके रह, की कहब। धिया पुताके नहि ने एलियै? तऽ ओहिना जे दसमा आबै बला जहन बैठू ने। ठकुआ जवाब करै छियै हम। हे हिया खुशरी। ये टांग धो ने जान, एतऽ बैठो ने, एतऽ बैठो। ठंडा में हम टांग नहीं धोब अखन, साँझ खिना गरम पानि कए दिह, एक रति बतरा सा दे या हमर बेटा गे बौआ चल रे पप्पा। नहीं जेतै पप्पा लग। या तू ने चलि जो। यो एला कखनी एली रे? ए, कथी लए बजै छी हम नहीं सब? जो, नहीं जेतै। गेली तऽ नहि तोरा आबै लए। नहीं जेतै तोरा लग। कथी बच्चोटा के नाना आबितियै तऽ आब यहाँ लग गेल है तऽ मान ले दुनू प्राणी में नहीं छै कोनो मतलब बच्चो टाका न ना आबिय, बच्चा की करबह तो? दुनू प्राणी में नहीं छै कहा कही। है छै ने हमरा बुढ़बा बुढ़िया याद हो दे, हमर चिंता से मरै छी। हमरा दुनू प्राणी झापै जियत रहिए न मेजबान। मरलै। एक दिन झगड़ा एक दिन प्यार अच्छा लगता है। हमरा ओकर खूब करै छलियै ताहि खाइत टाइम। पियैत हमरा गड़गड़ भए जाइ छै। नहि करबा है कि दुख है छै, घर घर लक्ष्मी नहीं रहता कोनो। जोन दे चाह बना ने कनी, अले देख राख ने। देखै छियै ठंड कब से क्या बेच लेला? ड्रिंक को बेच लेबै ने, आँटि भाग लगै छलै क्या। हाँ। बुढ़वा आधा के चाय बनबै छलै। बुढ़वा तोहर नीक नहि दुनिया भेल। दुनिया चाय भाव कहै छलै, सो घट घट पी लै छलै, हेतै तऽ आर ना पड़ा जोगा कतौ सुतल साँझमे झड़तै। से हम भाँज बुझने छियै ने ओकर सब हम कहानी। लाठी दे दे, लाठी उठै बैठे में दिक्कत होइए ने। अरे दे की करबी, दुख तकलीफ बात एक रति देह जारि ने दही, हम की कहब? नहि तऽ बाबू के खुशी खुशी से नहि मतलब बोलै छै, ओकरा हमरा नहि बजबै ने, हम ओकरा बजबै छी, बुझली ने? घरमे झगड़ा होइ छै। केहन चलि गेलो तू, चंगी भए गेलो। ई जा। मुँह देखी ने केहन लगै छै। कोनो हमरे टा अंगना घर छियै, हमरा पर नहि छै ओकर अधिकार? हाँ छै ने, हाँ, सही हम बात ये है। दूटा बात कहबै तऽ ओहो नहि कहि सकै छै, यहाँ ई बात किया नहि बजै? बजू। हम ई कहलियै रिश्ता मे से चलि जाओ अंगना से। नहि चलि जाना गेल। चाही। ओ नहि कहतियै हम नहि जेबै, यहाँ चलि जाओ। कनिते कनिते 8 दिन से एकरो कहाँ ओहिठिना दाना धसै छै। नीक नुकू तऽ माछ ताछ मौस तौस आनै छै, खेबो नहि करै छै, तऽ हम कहलियै चल बाहर। 1 किलो माछ लाबने रहियै रातिमे, दूओ पीस नहि सठल छै, सबटा छेबे कयल छै। एहि छोड़ाके मन पड़ि गेलै, खाइत खाइत गरगट भए गेल। आ बाबू कतऽ गेल? भोरे एते दूध कहै छी पीलकै झौसल हाथ चाय आ गेलै ओहि चौक पर, साँझ के झड़तै या। भए गेलै, आ तू भूखा मरैत रह घरमे। की करबै? कम से कहियो कम ने नीक बनलै, कहियो नून गरे, कहियो अनूने। बाप ओहन छै, कम से या कम नहि तऽ हुनका बुधियार नहि बनल जेतै, छोड़ हो। हमरा बेटा के नहि छुपतौ। छोड़ ने दही। नहि पोसना पालना नहि छौ। कहियो नहि एक नहि। टका के कहियो दाना हेतौ। कहियो नहि गलती ककरा लग नहि कहा कहियै जे बाबू। नहि नहि सही ये बेटा। बेटा छियै ने। ये। नहि जेतौ कहै छौ ने। नहि, नहि, ओकरा से ना। तोहर इज्जत राखि देली ने, एलियै ने, नहि जेतौ ओकरा लग। दाना में हमरा नीक लगतै, दाना धसतै, हम चलि नहि जेबै। लाबै बाबू लए, से चिंता रहै बेटा के तऽ जतिन लाबै लए गेलै। के? उरे लाज से नहि जाइ छै, उ लाज से नहि जाइ छै, की कहतौ? मरि जतियै से नीक। मरना लाज से से हेतै आदमी के हैं? मने दियौ ने कथी, की करबै? नहि देखै छियै? देखै छी ने के ने कानै छै, हमरो नहि रहल छै जे। तऽ तू हे रहै छौ। हमरा तऽ छेबे केलियै, हम की कहब? देखै छियै सौंसे अंगना घर के दशा देखै छियै। बाबा ले या। कहि नहि जेबौ, कहि नहि जेबौ। या। नहि जेतौ, तू कथी करै छी? नहि या जेबौ। बना दही। चल बिस्कुट। भए गेलै। या बिस्कुट। बिस्कुट तऽ हम टेस्टी बड़ टेस्टी खिबै जा छियै। चलू नाना बिस्कुट दुबरा गेली तुमरा। ए बड़ी जो हमर मन पड़ै छलो ने? हाँ बा। कथी लए मन पड़तै है? कम से कम है तोरा सन तक हेतै छै कि नहि? कल कानै छी का कानै छी तू कथी लए? कथी लए हम कानबै? हाँ बिल्कुल है, नहि कानै तोरा आर के। कथी लए कान? प्रतिष्ठा मान कदर हमरा देख लेलियै। ए कथी लए कान? कनैत कनैत ई दशा छै हमरा। भगवान की करैत की भए गेलै सर कहैत बात सर कम से कम जे तोरा तू पास कथी लए कानतै? क्षमता नहि छ पचबै के। छुपा ने नहि छौ तऽ बिका ने। रिश्ता मस्कत मारे। एहन काम नहि करना चाही। बेटा हम रे तोरा खातिर तऽ नींद नहि छलै राति के, भरि भरि राति टक टक ताकै खबर छलियै। ही नहि छलै, हम 8 दिन से खूब सुतलियै, पजरा मे रहै छलै छौड़ा। छौड़ा। तऽ खूब सुतलियै, जेना हमरा कोई कतै नहि छै रहा न कुल में रोबन हारा। हम खूब लोड़ी एलियै 2-3 दिन तक खूब सुतलियै। जा नहि तऽ खाना ताना बना ने दियौ, बाबू खेतै माछ। नहि, छेबे हम करै छै नहि रौतका। खेबै, हम रौतका चाह पीबै। माछ छै, ओहिना छै, भरि लोहिया माछ। चाह पीबै चलि जेबै फेर भात ओहिठिना। बना दैया ने तऽ चूड़े कनि भुजि दैया, चूड़ा माछ खा लिअ। जब ही हेतौ तऽ गमही सोची छौ तऽ ला ने, हम खायमे तऽ बिहरे छियै। घर में तऽ भेटै जे माछ ओहिना छै, बड़ी नीक से बनेने रहियै माछ के, टमाटर धनिया तनिया दए के एकदम लदरे बदरे अथिये छै, कथी ने कहै छै। बदल बदल चबर चबर भऽ जाइ छै, लाइब के देल नहि होइया। भात नहि सपरलै भात। अपना अपना कर के खाले ठूसल होइया, बाबू के देल नहि होइया। तब भात आ खिचड़ी भए हमरा भात नहि बजाबू खिचड़ी से भए गेल छै। ओ नहि केना के खेबह। देबै ओकरा? हाँ, नहि ने भेलै खिचड़ी। ओहो भए गेल, जाब की कहतौ। दैल कुकर में पानि अते तऽ दए दै छै, होते तऽ खिचड़ी नहि हेतै तऽ की हेतै? केना रहियै कहियो आ सुन भनसा? ने। एतने दिन में बुझै छियै बौ ककरा। भनसा नहि कर, अंगना में देखिन ओना के तेल के डिब्बा ओतऽ अंगना में फेकल छौ। कहै छै बौआ मारल आ घर हारल बोलतै कतऽ? ले बैठ, हम ना आबै छी। नहि नहि यार, तोरा हटा झंझट खत्म कर अखनी से। हमरा कान में ई टेंशन नहीं आना चाही। बाबू यहाँ लग जाइ छै ने, कनि एक रति चित भरि दियौ ने। ओहिना दौड़ कऽ ने नहि एलियै हो। मान कदर प्रतिष्ठा वाला आदमी छै दसना, हमरा लोग नहि चिन्है छै ने, बड़ा दुख हमरा देलकै। हमरो सौंसे टोल में कहै छै कि रे राम खेलन, ससुर में जिता गेली तू, ससुर तोरा बुझी तऽ अनढरन छी। हाँ ठीक ओहिना है। कहै छै एकोटा मे हमरा कोई नहि लाइक आ शेयर करै छै हो, जे बुढ़वा के कोई नहि छै दुनिया मे, कम से कम पूरा छै, कहि के हम लाइक शेयर करै छियै बुढ़वा। एकरा दै छै तऽ बाबू। खाइ ले। जो, हाँ। भात या माछ एहन छौ ने। नहि जे मने बसनो भए जेबो, हम नहि खेबो। ओ ओ बाबू कहे वाला हम बड़ी नहि नीक खाइ से छी। ना चाँच बुता गेलै तऽ ओहि रति दिन झौसान झौसान मरकबा भऽ गाना गेल। रहल, हम नहि खाइ छियै ओ। नहि आँच बुता गेलै ने, एक रति धुइयान धुइयान भभकै छै। नहि, नहि खेबै ओ। तब नहि ससरलै बुढ़बो के, ओकरा अरे उल्टी एक भए दिन- गेलै खाइते खाइते। एक नहि दिना खेबै। खेबै आ हम ओ छुटि जायत हमरा, हम बुढ़ारी मे कतऽ भौआल पूरा। चल उएह माछ मौस भात तऽ लड्डू बनि छौ लड्डू, आ माछ अथी भेल छौ आलू घोड़ा नहि इतना नहि एहन भात के थकू। काँचे लोहिया में तेल पड़ि गेलै, मुंगरी माछ रे देलियै, थौआ न भए गेलै ओहिमे। हला वधार उठि गेल हेतै, हम बुझि गेलियै। रौ उएह न आबै छी एक बार। नहि गौ बाप, नहि खेबै हम ओ दालि, आ ओहिमे कोनो कमिए नहि रहल। छोड़ा, हम जाइ छियै, हमरा हटियो छूटि जाता है। की करबै, दुख आ तकलीफ तऽ दाइ गै, हम जाइ छियौ, बुझली ने? बेग न नहि या बेगमे लड़ू छै 1 किलो आ अथी नहि सब चूड़ा कहलक। दै छौ, चूड़ा खा ले ने। नहि खेबै माछ, फेर ओ चूड़ा भाइ गाइयो बेच लेलको तऽ दूध दही छेबे नहि केलौ। चटपटी बना दे चौचौ लाइक पर। नहि टूटे छै, खट्टा भए चल गेल। जेबही? जेबो करतौ ने, घरमे कोइ छौ देखै वाला? बैग ने आबै छौ तऽ। नहि नहि या, हम बाहर एबै, दुनियाके की कहबै। हे तोरो हम कहि दै छियै खोलि कऽ, आइ तारीख से एहन बात नहि होना चाही। नहि हेतै बाबू। छौड़ा के ओ करबह भए के बड़ी नीक लड़की भाज न छी। अरे बैठना छै। हाँ, ले गो। अथी करै आइ के छै। बाद में झगड़ा करतो तऽ तोरो दुआर केकरा पर ओ बेचबो बुचिया हम। सब? ओ हाँ, लए खून लेबै। पेशाब जाइ छै जे लड़की। कथी स्टाफ नर्स में रहै ने ओ? नहि है। तऽ कहै छलै डॉक्टर। ले आब, ले आब, ककरा कहै छै खून पेशाब जाइत आ लड़को तोहर ठीके जब है। हाँ, कहलियै तऽ हमर लाल टप टप छै, ओहो डिग्री अहाँ माफ देता। देतै ने आरो तोरी। लड़की आब छै तऽ जे देखब। रहि गेलै ओहिमे कनि कम बेस कए कऽ, लड़की खून पेशाब जाँचै छै, अगला हाथ अगला हाथ सब जाँचै छै, ताहि दुआरे कहलियै। आ जाँचै छै तऽ की हेतै? ले जो। दुनू निकल प्राणी आब। कमेतै, ओ छोड़ा पुलिस में भरि देना। दाइ गे। हाँ। एना तू हमर मान कदर करैत रहि गेली, दसना के बेटी छी तू, कोनो आजे गुजी लोक के नहि छी। बताबू ताहि ढंग से अपना घर परिवार में समझा बुझा के पढ़ल लिखल छी, की भेलै हमरा टका खर्चा खा के जो। हाँ। बकल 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 बड़ बजे। जो ठीके छै, हम जाइ छियौ तऽ। हेतै जो। आ ओ छोड़ा के देखैत रहियै हरदम, नहि तऽ हमर मोहर छै खुगल, ढुकि जेतै कोनो माथा, चलि जेतै। ले।